स्वर्गीय गजेंद्र नारायण सिंह के जन्म विक्रम संवत 1985 साल में रामनवमी के दिन सप्तरी के कोइलाड़ी बरसाइन के राजपूत परिवार में भेल छल। छोटे सँ राजनीति में लागल ओ नेपालक राणा विरोधी आंदोलन के सफल कर बीचे में पढ़ाई छोड़ कऽ कांग्रेस पार्टी के संपर्क में आयल छलथि। 2007 साल सँ 2033 साल धरि कांग्रेसे में सक्रिय रहि सप्तरी जिला के अध्यक्ष समेत बनल सिंहक राजनीति प्रति के लगाव आ प्रजातंत्र स्थापना के अभिलाषे के कारण कांग्रेस शुरू में हुनका 2034 साल में पार्टी के पूर्वांचल संयोजक समेत बनौने छल। एकर बाद त हुनक राजनीतिक भेंटघाट आ सक्रियता आओर बढ़ि गेल। 2036 साल में बहुदल के पक्ष में ओ खुलि कऽ प्रचार प्रसार करऽ लागल, मुदा ओहि समय के किछु कांग्रेसी नेता सबके हुनका ऊपर डाह सेहो लागऽ लागल। बाद में तऽ हुनका के ओहि पार्टी सँ व्यवस्था समेत कयल गेल, जाहि सँ ओ 2040 साल में नेपाल सद्भावना परिषद गठन कऽ कऽ अपन राजनीतिक सक्रियता के कायमे रखबाक प्रयास कयलनि। 2043 साल में तत्कालीन पंचायती व्यवस्था में राष्ट्रीय पंचायत सदस्य के निर्वाचन होइत काल ओ उम्मीदवारी समेत देने छलथि। ओहि समय में सप्तरी के जनता सिंह के अत्यधिक मत दऽ कऽ निर्वाचित कयने छल। 2046 साल में जन आंदोलन सफल भेल आ देश में बहुदलीय व्यवस्था आयल। एकर बाद 2047 साल बैसाख 3 गते अपन नेतृत्व में रहल नेपाल सद्भावना परिषद के नेपाल सद्भावना पार्टी में ओ परिणत कयने छलथि। लगले भेल चुनाव में समेत ओ निर्वाचित भेलथि। 2048 आ 2051 में भेल प्रतिनिधि सभा के निर्वाचन में सप्तरी क्षेत्र नंबर 3 से ओ निर्वाचित भेल छलथि। हुनका के मधेशवादक प्रवर्तक समेत कहि कऽ चिन्हल जाइ छै। मधेश में रहल नागरिकता समस्या, भाषिक आ सांस्कृतिक समस्या, जनसंख्या के आधार में आरक्षण के संवैधानिक व्यवस्था, संघीयता, संविधान सभा लगायत के मांग उठान कयला सँ हुनका मधेशक राजनेता सेहो कहल जाइ छै। काठमांडू आ संसद में धोती कुर्ता आ हिंदी भाषा के स्थापित करबाक काज में सेहो हुनक महत्वपूर्ण योगदान अछि। तहिना तत्कालीन प्रतिनिधि सभा में हिंदीए में भाषण देला के कारण भाषण करऽ सँ समेत हुनका रोक लगाओल गेल छल। तैयो ओ कहियो हिंदी भाषा वाहेक आओर दोसर कोनो भाषा प्रयोग नहि केलखिन। संघर्षक क्रम में हुनका कतेको बेर प्रहरी के बूट आ लाठी खाय पड़ल। नेता सिंह कई बेर आपूर्ति तथा उद्योग वाणिज्य आ स्थानीय विकास मंत्रालय के जिम्मेवारी सेहो सम्हारने छलथि। पार्टी में टूट-फूट। 2040 साल में गजेंद्र नारायण सिंह नेपाल सद्भावना परिषद गठन केने छलथि। बहुदलीय व्यवस्था अयला बाद सिंह सद्भावना परिषद के नाम बदलि कऽ नेपाल सद्भावना पार्टी के रूप में 2047 साल बैसाख 3 गते निर्वाचन आयोग में दर्ता करौने छलथि। एकर 2 वर्ष भीतर पार्टी में टूट फूट शुरू भऽ गेल। संग संगे पार्टी के मजबूत बनेबाक अभियान में लागल सिंहक संगी राम जन्म तिवारी 2049 साल में नेसपा आर पार्टी बना कऽ अलग भऽ गेलथि। अतबे नहि, रामेश्वर राय यादव 2051 साल में हृदय त्रिपाठी आ राजेंद्र महतो के साथ में लऽ कऽ नेपाल समाजवादी जनता दल के स्थापना केने छलथि। टूट फूट सँ मधेशक हित नहि हेबाक निष्कर्ष में पहुंचल नेसपा आर आ नेपाल समाजवादी पार्टी जनता दल फेर किछु समय बाद नेसपा में मिलल छल। नेसपा के एकताबद्ध बना कऽ सिंह आगा बढ़ि रहल छलथि, मुदा हुनक निधन भेला लगले पार्टी विनाशक बाट में चलि गेल। 2059 साल चैत 12 गते नेसपा आनंदी देवी आ नेसपा बद्री मंडल कहि कऽ 2 पार्टी बनि गेल। निसंतान रहल सिंहक अवसान बाद हुनक धर्मपत्नी आनंदी देवी सिंह पार्टी विभाजन आ खिंचातनी के क्रम में अपहरण में समेत पड़ल छलथि। कहियो भैरावा, कहियो पटना त कहियो और विभिन्न ठाम में अपहरण कऽ कऽ राखल गेल श्रीमती सिंह समेत अंतिम समय में वही सप्तरी सेवा आश्रम में प्राण त्याग केने छलीह। मधेश राजनीति के केंद्र बिंदु बना कऽ 2062-63 में भेल मधेश आंदोलन पश्चात सद्भावना पार्टी 8 टुकड़ा भेल छल। अखन सद्भावना नामधारी एक दूटा पार्टी अस्तित्व में रहलो पर राजनीति में एहि दलक प्रभाव प्रायः शून्य छै। दोसर दिस सद्भावना नामधारी मुख्य पार्टी सब राजेंद्र महतो नेतृत्व के सद्भावना पार्टी, अनिल झा नेतृत्व के संघीय सद्भावना पार्टी सहित और 4टा दल मिलकर तत्कालीन राष्ट्रीय जनता पार्टी बनल छल। बाद में राजपा संघीय समाजवादी पार्टी संग एकता भऽ कऽ जसपा पार्टी निर्माण भेल छल। जसपा के एकता सेहो लंबा समय नहि चलल। ई अखन जसपा आ लोसपा में विभक्त भऽ गेल छै। वर्तमान में गजेंद्र नारायण सिंह के अपन गुरु मानऽ वाला नेता लोकनि विभिन्न दल में छिन्न भिन्न भऽ चुकल छै। सिंहक सम्मान में कमी। स्वर्गीय सिंह मधेशक राजनेता छलथि, मुदा हुनका एखनो ओतेक सम्मान नहि भेटल छै। राज्य के बात मात्र नहि, मधेश केंद्रीय दल सब हुनक नाम धीरे धीरे बिरसऽ लागल छै। ओना किछु सम्मान तऽ भेटल छै, हुनका नाम में राज्य हुलाक टिकट प्रकाशित कयने अछि। गजेंद्र नारायण सिंह अंचल अस्पताल, गजेंद्र नारायण सिंह औद्योगिक क्षेत्र, गजेंद्र चौक आदि सहितक प्रतिष्ठान आ सार्वजनिक स्थल के नाम हुनक नाम पर राखल गेल छै। गज्जू बाबू के नाम सँ चर्चित स्वर्गीय सिंह मधेशी संग विभेद अंत्य के लेल महत्वपूर्ण आधार तैयार केने छलथि। 5 दशक लंबा राजनीति यात्रा में मधेशक आर्थिक, सामाजिक आ राजनीतिक मुद्दा के राष्ट्रीय मूलधार में आनि देने छलथि। सादा जीवन उच्च विचार के सिंह कतेको बेर मंत्री बनितो कहियो विवाद में नहि पड़लनि। पछिला किछु दशक एम्हर भेटल उपलब्धि में स्वर्गीय सिंह सँ बनाओल गेल रचनात्मक मार्ग के महत्वपूर्ण योगदान छै। ओ हर समय मधेशक समस्या के मूलधार में आनि कऽ ओहि मार्फत मधेशी के न्याय दियाबऽ प्रतिबद्ध रहल छलथि। स्वर्गीय सिंहक त्याग आ योगदान के मधेश आ मधेशी जनता सदैव स्मरण करैत रहत। अपन टेलीविजनक लेल अजय शाह, शिवाली।